पंडित जी। केहन रहलै अजुका जजमान? बाप रे, नहीं पूछू पंडित जी, आज का जजमान जे चल जे बड़ा नीक से खेलक हन। भेलै ने? बाप रे, वाह, एहने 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 सब दिन भऽ जाय तऽ की कहू। अरे अरे पंडित जी, हाँ। ओतऽ की भेलै यौ? ए, चलि चलि। यौ बाबू यौ, यौ पंडित जी, यौ। चला। हाँ पंडित जी। चल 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 जा। हाँ, चल, चल, चल। बाप रे बाप, हटू हटू। देखी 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 केहन छै। बाप रे छै पंडित जी, ठीक छै। ठीक छै। ठीक छै। आइ का खोल, आइ खोल। हाँ। अरे बाप रे, ठीक छै, ठीक छै। उठ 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 रे। अरे एते काल से हम हम चलिए तऽ ओते काल से बच्चा ओते पानि पी लेने रहै, तू कतऽ रहै तू सब? मुसलमान बच्चा के हल्ला करै छै। बच्चा छलै। हाँ? मुसलमाने के तर बुढ़बा मुसलमान के बच्चा छै तऽ की छै? ओकर खून खून नहि छै? ओकर खून पानि छै की? हाँ? हिंदू मुस्लिम की? हिंदू मुस्लिम एकदम उचित गलत, एकदम ठीक उचित। कहलियै पंडित जी, ई बात भेलै आइ छलै। सुन ले कान खोल के, बच्चा केकरो रहे, बच्चा हिंदू या मुस्लिम के, अगर संकट में छै तऽ बचाही ओकरा। ई हिंदू मुस्लिम किछु नहि छै, बुझली? सबसँ पैघ छै मानव धर्म, बुझली ने? तऽ ताहि दुआरे हिंदू के बच्चा रहे या मुस्लिम के बच्चा, अगर संकट में छै तऽ सबसँ पहिला कर्तव्य छै जे सबसँ पहिले बचाबी, तकर बाद जे हेतै से हेतै, लेकिन सबसँ पहिले बचाबी, बुझि गेली ने? ठीक छै पंडित। जकर बच्चा छै खबर केली। एकदम 1 लाख के गप कहली। ठीक कहलियै पंडित जी, ई बात बहुत जरूरी छलै एकरा। बुझबे नहि करै छै, मूर्ख आदमी छै। देखियौ बच्चा के। हे बेटा। हे। हाँ। हमरा लेल खुदा छी पंडित जी, पंडित जी, हमरा लेल खुदा छी। हमरा बेटा के बचा लेलहुँ। हमरा एक मात्र बेटा छै, ओहो कतेक मन्नत मांगला के बाद भेटल। पंडित जी, हमरा लेल खुदा, साक्षात खुदा। अच्छा ठीक छै, कान नहि, कान नहि। सबसँ पैघ होइ छै मानव धर्म, बुझली? पंडित जी। ताहि दुआरे तोरो कहै छै, ले बेटा के ले ले। पंडित जो आ तोरो कहि दै छियौ, सुन हमर गप, सुन ना, कानै छा? ए, पंडित जी। हमर गप सुन। हाँ, पंडित जी। आ आइ के बाद हाँ, पंडित तोरो जी। कहि दै छियौ, अगर केओ कतौ मुसीबत में रहतै, ओ हिंदू रहे, मुस्लिम रहे या कोनो भी जाति रहे, सबसे पहिले की कर्तव्य छै तऽ ओकरा बचेनाइ। सही में पंडित ठीक जी। छै ना? जाति धर्म कोई पैघ नहीं छै, मानव बस, सबसे बस। पैघ होइ छै पंडित जी। मानव से पैघ कुछ नहीं संसार में, आइ हम सीख गेलहुँ पंडित जी। जय है राम सह है रहमान, जय है गीता सह है कुरान। धर्म ग्रंथ के एक ही ज्ञान, मानव धर्म सब सँ महान।